मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि प्रोफेसर उषा किरण खान। उषा किरण खान कोनो परिचयके मोहताज नहि छथि। बहुत किछु लिखलखिन मैथिली, हिन्दी, अंग्रेजी तकमे। तीनू साहित्यमे जे छै से हिनकर बहुत पैघ योगदान छनि। खास कए कऽ मैथिली साहित्यमे ई बहुत किछु लिखलखिन आ हिनका लेखनीमे जे किछु हम अहाँ देख रहल छियै, गाम घरक, आस पड़ोसके सब वर्गक लोकपर मे ई कलम चलेने छथिन। खास कऽ कऽ निम्न वर्गपर मे हिनकर जे छै से बहुत सुन्दर हिनकर लेखनी चलल छनि। तऽ आइ हिनकर एकटा हम कथा छै, काँचे ही बाँसमे सँ एकटा कथा राखि रहल छी। कथाके शीर्षक छै एकपेरिया। एहिमे एकटा कुजरनीके जीवन परमे ओ लिखने छथिन एकपेरिया। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा एकपेरिया। रौद करगर भऽ गेल छलै। रसीदनी एकपेरिया छोड़ि आड़ि धऽ नेने छल। एकपेरियाक एकटा बड़का झुण्ड एकपेरिया पर एकटा बड़का झुण्ड ढोल पिपही नेने चल जाइ छलै। के रग्गड़ करिते ओ अपन बाट बदलि लेलक। रौदक दुआरे ओकरा ढोलक स्वर माथ दुखबए लगलै। पिपहीक पैं पैंसँ ओंघीक बदला आँखि करुआए लगलै। आड़िक छोर पर झौआ केर जेहन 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 हेबाक चाही तेहन झमटगर गाछ छलै। रसीदनी पएर झटकारलक। झमा कए गाछ तर बैसि गेल। पथिया पटकलक। पथिया जयबा काल कने हल्लुक छलै। झिंगनी भट्टा भारिये कते होइ छै आ तखन आ एखन भरिगर लगै छै पथिया। तुच्छे मूँग मकइ छै पथियामे। आब राति आब रीत गेलै रसीदनी। तरकारी बेचऽमे पहिने गरदनि दुखा जाइ छलै। लाजे डेग नहि धयल होइ। नैहरमे कहियो ई काज करबे नहि केलक। चारू कात सुन्न देख माथपरसँ आँचर ससारि लेलकै छौड़ी ससारि लेलकै छौंड़ी आ झौआ गाछसँ औंठा देलकै। ओकरा मोन पड़लै नैहरमे कोना कमठैनी रोपनीमे कच्छा भीड़के जुटि जाय, केहन खुशीके समैया रहै। ललाओन गोर रङ्ग आ कारी घुमड़ल घुमड़ल लटुरिया केश, पाटी खसाके खोपा बान्हि लै, पीपा सिनूर कऽ लै, घरुआ सिनूरक ठोप सेहो कऽ लै। कहियो कहियो जखन ओकरा ओकर बंगलावाली दीदी आबै तखने बकटेट करै एहि बात परमे। होइते छै श्रोतागण, ब्राह्मणक गाँवमे जँ मुसलमानो सब छै तऽ मुसलमानियो सब जे छै से ओकरो सबके आचार विचार लगभग ब्राह्मणेसँ मिलै जुलै छै। तैं लए कऽ ओ पीपा सिनूर कऽ लै छलै, जहन कि मुसलमान सबके मुसलमान धर्ममे ई सब चीज वर्जित छै। वएह ओ बकटेट करै छलै ओकर बंगलावाली दीदी, गे छौड़ी, अल्ला मियाँके इहाँ जेमे ने तऽ आगि आगि आगिसँ पेशानी दागि दिहो। ई सिनूरके ठोपा नहि कयल जाइ हइ हमरा सबमे। किया गे दीदी, ठोप करै छियै तऽ हम अल्ला मियाँके की बिगाड़ै छियनि? रसीदनी खौंझा जाइ एहि बात परमे। तू नहि बुझबिही गे बौआ, जे कहै छियौ से सुना कर। रसीदनी जाबत दीदी रहै बड़ उदास रहए। बंगलावाली दीदी जाबत रहै ताबत रसीदनीके बड़ टोक टाक होइ छलै, बड़ उदास रहए। जाबत बाबू रहै, बड़का भैया समङ्गर रहै, कोनो वस्तुके कमी नहि रहलै घरमे। चास बास निमन रहबे करै। इलाही बुढ़बा भीत बड़ सुन्दर दैक। ओकरा सन भीत सौँसे परोपट्टामे ककरो नहि देल होइ, से ओकर बड़ माँग रहै। लोक सदिखन दुआरिपर बैसले रहै आ बड़का भैया फूलो तीमन तरकारी उपजाबैमे माहिर रहै। पाँच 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 सए कदीमा उपजा लै। जाहि खेतमे बीआ छीटै, जाँघ ठेहुन लागि जाइ। पैकार अबै आ सभटा थोकेमे उठाके लऽ कऽ चल जाइ। रसीदनी तीनू बहिन महारानी जकाँ रहै। माय पहिने शान्त भऽ गेल रहै। बाप इलाही मियाँ धियापुतापर ध्यान राखल करै। पहिल विपैत बापेपर सँ शुरू भऽ गेलै। चीनू मरड़क भीत दाबै छलै। झलफल साँझ भऽ गेल छलै। आन मिस्त्री रहितै तऽ दिन अछैते उठि जैता, मुदा इलाही तऽ इलाही छलै। ओकरा ई सब नीक नहि लगैत रहै। काज करी तऽ अपन जकाँ। कनिये लए फेर भीतपर काल्हि चढ़य पड़तैक, किएक ने समाप्ते कए लिअए। इलाही इलाहीक भीतक डिजाइनो तेहने सुरेबगर होइ। नीचाँ जड़िमे खूब चाकर, ऊपर जाइत जाइत पातर। एकटा पएर राखब कठिन। ओना समय साल बड़ बदलि गेल छलै। लोक आब आब एके बेर ईंटा पथवा लिअए आ पक्का मकान बनबा लिअए लिअए। इलाही खैनी चुनबैत टुक-टुक ताकए की करितए। मुदा तैयो कोनो गाममे एकोटा भीत दबाइते रहै। भीतक अन्तिम रद्दा थापि इलाही डाँड़ सोझ करैक लेल ठाढ़ भेल। आँखि चोन्हरा गेलै इलाहीक। चारू कात लाल पीयर हरियर तरेगन चमकि उठलै आ चीत्कार कए कऽ धरतीपर खसि पड़लै। मुँहसँ निकललै, हो अल्लाह! साल भरि ओछाओन धेने रहल। कए बेर दरभंगा जा कऽ पलस्तर करायल गेलै। बाँहिए टूटि गेल छलै। आन घरमे हँ कुशक कलेप नहि लगलै। लोकक हँ फुसराहटि चीनू मरड़क भाउज कने नजरियाइ छै। हँ ओकर गुणवान छलै। कोनो गुण फेकलकै ओहीसँ ओ गिर पड़लै। इलाही ककरो किछु नहि कहै। सब ऊपरवला की मर्जी, जे करिहे से होइए। साल भरिमे घर बैसि गेलै जेना। फूलो बाप सङ्गे दौड़ दौड़ कऽ दरभंगा जाय। बेचारा चीनू मरड़ सब खरच बरच देलकै। ताहि समयमे बंगालावाली दीदी फेर आयल छलै। सभक लेल लत्ता कपड़ा अन्न पानि अनने छलै। लत्ती लत्ती फत्तीक तरकारी तोड़ि पथियामे नेने भौरी करऽ लागल छलै रसीदनीके पाठि लगबैके लेल। गे दीदी, हम नहि भट्टा ले भट्टा ले मुरइ ले करबौ, रसीदनी कहने जाय। पहिले पहिले छलै अनुभव ओकरा, तैँ कहै जे हम ईसभ काज नहि करबौ। भट्टा ले मुरइ ले ईसभ बात हम नहि बजबौ, तूही बजिहन। किया नहि करबेँ? कुजरनीके जीवन हौ। हँ, कुजरनीके जीवन हौ। दिन बिगड़लौ से एगो बात हौ अलावे, हम सुकनी पर्वतिया सङ्गे कमठौनी करऽ जायब, रसीदनी मुँह फुलाके कहै। अनका खेतमे कमठौनी करमे आ अपन काम नहि करमे? हँ, दीदी बुझाबऽ लागै। नहि, हम भौरी नहि करब, जिद्द धऽ लै रसीदनी। गे छौड़ी, तोर हदीसमे का लिखा हौ से अल्लाह मियाँ जनतो। हम हँ हमरे कुछो नहि फुरै है फुराइ है, दीदी तमसा जाय एहि बातपर। बेर झुकऽ लगलै। माथपरसँ झौआके छाहरि ससरि गेलै। रसीदनी एम्हर ओम्हर ताकऽ लगलै, केओ केओ गोटा भेटए जे माथपर पथिया उठा दिअए। घरमे बच्चा सब कलमल करैत हेतै। अछैते अन्न केओ ककरो देनहार नहि, बासिए खेने हेतै सब। गोर सुन्नर रङ्ग फीका पड़ि गेलै। चिक्कन मोम सन झौआ सन भऽ गेलै। आइ गाममे आबिकऽ जहिया एहि गाममे आबिकऽ जहियासँ गौना भेलै, नीक जकाँ कहियो गाम कहाँ गेलै रसीदनी अपना बापक गाम। बाप सरंग चलि गेलै। भाय कोनो तरहे मरड़क हर फार जोति कऽ गुजर करै छै। खेत बेच बेच कऽ चाटि गेलै। खेत बेच बेच कऽ चाटि गेलै। खेत, हँ, खेत दुआरे तऽ रसीदनी बिरान कए लेलकै भाय भायके। दीदी बंगलासँ आबि गेलै, फेर कहियो नहि गेलै। दीदीके चढ़ेलापर 10 आना 6 आनावला केस कए देलकै सब बहिन मिल कऽ भायपर। की भेटलै? 10 कट्ठा जमीन भेटिए गेलै तऽ गेलै तऽ ओहिसँ की हेतै? ओहो तऽ सूद भरने लागल छै। ओहो तऽ सूद भरने लागल छै। ठीक कहै छलै चीनू मरर, गे दाइ, बेसी लोभ नहि करी। सासुरक 2 बीघा खेतसँ पेट नहि भरलौ तऽ नैहरक 10 कट्ठासँ सँ पार पेमे? एहिसँ तऽ नीक भाइए लग रहितै खेत। ने ओकरा फायदा ने एकरे। हौ अल्लाह, ठीके हमरा हदीसमे की लिखने छलहक? एकटा चरवाहाके बजा कऽ पथिया माथपर लए लेने छलै हसीदनी। जहियासँ ई बान्ह बनलै आर काल भऽ गेलै। एकरा आदमीके ओगरवाही भेट गेलै। ओ ओतहि पाइलिंगपर रहै छै, यानि रसीदनीके आदमी जे बान्हमे जे पाइलिंग होइ छै ओ ओतहि रहै छै। कहियो कहियो ताड़ी पीने बुत्त भेल गामपर अबै छै। रसीदनीके देह काठ भऽ गेलै। कोनो सुख दुःख नहि बुझाइ छै। ई तऽ अपन देह धुनै अछि। दीदीके एक दीदीके एकेटा सिखौनी तऽ काज देलकै, ओना सभटा सिखौनी पड़ि गेलै। हँ, कहाँ छुट्टी होइ छै जे तेल ककबा करए, घरुआ सिनुर लगबए, ओहिपरसँ सोना सिन्दूर साटय आ चमचम कए दर्पणमे मुँह निहारय। ईसभ आब सेहन्ताके बात भऽ गेलै रसीदनीके लेल। आ कोन उत्साहपर करौ ईसभ रसीदनी? तीजे त्यौहारे कहियो नुआ उसनै छै, माथ बड़ जोर पिराइ छै तऽ तेल लगबै छै, तेल हाथे मुँह पोछै छै आ चित्ती लागल दर्पणमे अपन शकल देखै छै। चित्ती लागल दर्पणमे अपन शकल देखै छै। ओहिसँ मुँह चित्ती बुझाइ छै। रसीदनी बुझि नहि पबैए जे कोन चित्ती ओकरा मुँहक छै आ कोन ओकरा दर्पणक छै। ई बुझैमे रसीदनीके नहि अबै छै जे कोन ओकर अपन छियै आ कोन दर्पणक छियै। ई बात ओ नहि बुझि पबैए रसीदनी। बड़ी काल धरि अपन आँखि मुनिकऽ बिसरलाहा रूप खियाल पाड़ै छै रसीदनी। इस, केहन दिन रहै, केहन भऽ गेलै हो अल्लाह। 2 बीघा खेत जकाँ एकरो मोन हँ जङ्गलात भऽ गेलै। शुकुर छै जे सुदभरना नहि लगलै। मोन रहै सङ्गमे तखन ने सुदभरना लागौ। ओ तऽ बन बान्हक ओहि पारक खेत खरिहानमे बौआइ छै। जाहि हाथे धानक दूध दाबि दाबि कपारमे खुदिया चमकी साटै, ताहि हाथे डंडी तराजू धए लेलकै कुजरनीक जीवन रसीदनीके। है कुजरनी काकी, कखनीसँ आड़िपर पथिया नेने ठाढ़ि छही, घरे नहि जेबहो? गैयरवा छौड़ा जे पथिया माथपर धरा देने रहै से टोकलकै। आँइ, चेहा उठलै रसीदनी। चेहा उठलै रसीदनी, ठीके तऽ कहै छै। हँ रौ बाबू, जेबै जेबै तब ने कलौ करबै। आ पएर झटकारलक आड़िपर। आड़ि फेर एकपेरियामे लागि गेलै। एकपेरियासँ रसीदनी खेतक आड़िपर आबि गेल छल। कने काल सोहनगर दूबिपर एकौर आड़िपर, फेर ओ अपन घरमुहाँ एकपेरियापर चल आयल, फाटल झमारल। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई प्रोफेसर उषा किरण खान जीके एकटा ई रचना आइ अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ, एकपेरिया। सम्पूर्ण आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके देखब। स्किप कए कऽ देखबै रचना तऽ रचनाके सन्दर्भमे किछु अहाँ निर्णय नहि लऽ सकै छियै। ताहि लए कऽ स्किप नहि करबै, रचना सम्पूर्ण सुनब। सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब, अहाँके ई रचना केहन लागल। रचनाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।